सबके हम वएह नढ़िया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब। हमर बाबा के पोने पर खाली नढ़िया कटने रहन। गुदगर जगह देख के नढ़िया सब हबैक लै छै यार। एगो काज करो बाबू, दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नढ़िया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो। इम्हर का नढ़िया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे। किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माई के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर। फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान दूगो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है आता अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है हमर सुनरी कन्या से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबे तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ। अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ। हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहीं जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहे तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कन्या रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलिए कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसते। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाय। और अहाँके बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहै। तऽ लास्ट मे सब बरियाती के बैसा कऽ हमही टायर खिंचलियै ने सबके बैसा कऽ। रौ पाइ। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाहल लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना दुइये दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ तो तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहागिजी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तो जरि गेल रहे तो नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ अतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, अतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ hey you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू hey you are dot com के संग। Hey you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे? ओ हमर हिस्सा के खेते तो ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ। खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा। दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर। तऽ शुभ नव वर्ष अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही आना आना के छै। हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव बॉय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रो तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ला लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं है ने, फेंका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहिं, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई। नहि हम तो मसूरी बेच के पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरे 5 किलो तो हर बाप के मसूरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसूरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसूरी बेच देलही। अपन मसूरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसूरी। हमर मसूरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे, हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे सार के घरो जे नया आफत कऽ देलक, ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे ला नहीं जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खतम। जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहि सर, नहि लिख सकलियै sir, actually I was little busy in dark night. किया रौ बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनेलही रौ सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहि बैसलियै कि कहीं फेर नहि लाइट कटि जाए, पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहि जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनावे शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसे निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहि करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब, आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बचना बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक रहे चल, हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, पीठ पहिने से सर तोड़ के गेला था, हमरा छोड़ दे। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छे, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोल के दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तो पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो, तब मारतो ने तब पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहीं तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ के पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन ना। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगा आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि त बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यह कांड के कारण भगदड़ मच गेलै। यह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंस गेलै, अपने निकल गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहे कि कच्छा नहीं पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मच गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जा कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै है नहीं, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहीं पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहीं तऽ भऽ गेलियै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ना, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा? ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझ के चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ के जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझ लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाय, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? किएकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपैआ घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ, प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई, तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा में पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल? ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे एक से एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में नहि बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे my, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? दे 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 भोरे से ताकि रहल छियौ तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह, शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ हे, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली? चैती दिवाली? चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छले देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बाबू हो, एगो काज कर, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस से याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हबकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हो बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन। गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में। किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँसँ नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनियासँ लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ, तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँसँ सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिन्दा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिनके मधुश्रावणीमे की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँके आईफोन दिलाबैमे हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान दूगो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेज मे तहन तऽ कहिए लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कन्या से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ने, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 ना 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै, 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कन्या रहे, हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ औरत सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह, चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू, जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला, चल जल्दी। लेकिन श्यामा माई मंदिर नहि। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि। लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ, कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ त तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दोनों घर वाला घरवाली मिल के हमरा तो और पागल कऽ देब यार। यह सब गुहागिजी दुआरे हम बियाह नहीं करे छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तो जरि गेल रहे तो नून किया नहीं देने रहिए? अरे भाई, जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ अतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब। अतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल, हुनकर कंठी बिकाई नहीं छलनि है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतो आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ, उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया 1 साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतो। ओकर कथी के पाई देबो रे? ओ हमर हिस्सा के खेते तो ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहीं ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाई, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, 2 जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई 1 सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात, पिकनिकके बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिकके लेल बात विचार कऽ लै छी आ पिकनिकके लेल की की सब आनऽके छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ला लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई नहि। हम तऽ मसुरी बेच कऽ पाई जमा केने रही यार 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही। Oh no! अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद रात में खड़बड़ाबैत रहे, हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियौ कि करिया कोठी में से 5 किलो मसुरी निकालि कऽ बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक, ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे ला नहीं जा सकै छी आइ काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो तऽ किया नहीं लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ सर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनेलही रो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहि बैसलियै कि कहीं फेर नहि लाइट कटि जाय। पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहि जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तू टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से ने समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनाबी शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my God, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ, हाँ। गुड मॉर्निंग बच्चा सब, आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै जेबी में। जहन देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बेचना बेटा तोरा? अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हैं। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हैं चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोल के दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो। एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर ई रिंगटोन बाजऽ लगलो, तऽ मारतो ने तऽ पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ? मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि त बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलैया यार? मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाई, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै। जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम। प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं। प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। भगवान, हमरा सबके बचा लिअ, प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै, आब अपना सबके विनती केलासँ नहि किछु होइवला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ, बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कह कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी, कोन साइड गेट छै? खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर। लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई, तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद। पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के। जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब, की फर्क पड़ै छै? ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाई। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ? पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता? एक दिन तऽ बाउ आयल रहे तऽ कहैत रहे एहिमे एक से एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे my. बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना। बाउ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबू से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो, सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम है। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, नहि, तोहर पीठ बेले लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जाहा काई पहिने। फेर कथी ले मंगेल के लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर, हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ना तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली, प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बे। बौ हो, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहतो तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकल फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिनके मधुश्रावणीमे की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खिंचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँके आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान दूगो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिए लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है हमर सुनरी कन्या से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबे तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार, बस कन्या हम अपन सम्हारि लेब। हाँ तऽ कतऽ जेबाक अछि, जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हाँ देखल है। हाँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह? 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहीं जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि, ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहे तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कन्या रहे, हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ औरत सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहि रौ, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ। हाँ हाँ। चल आबऽ काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहि रहऽ दहीन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घरवाला घरवाली मिलके हमरा तऽ आओर पागल कऽ देब यार। इएह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहै। हाँ तऽ जरि गेल रहै तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई, जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ बहि, एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब। एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे, ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबो। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ, तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी चल। किया से? अरे भाई, सच्चा मन से कयल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेल रहितौ। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार, तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलही? अरे भाई, बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसब बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार, हमसब खखैन खखैन के पाइ आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ। नहि, हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो, पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तऽ तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तऽ ओ तऽ कुकुर तुकुर रहे शायद, राति में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तऽ धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाइ, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकालि कऽ बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए, पढ़ाई लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै। आ ऊपरसँ अहाँ जे छै से ने समाजके कनिकबो अहाँके अथी नहि अछि अहाँके सिर्फ पढ़ाइ पढ़ाइ खाली देखाइए हाँ रो एकटा तू टा बड़का समाज सुधारक बनले है महात्मा गांधी के नाना बनावे छौ रुकै तोरा न एकरा सबसँ एहन विद्यार्थी दोस्त और पढ़ा लेब तऽ जेहो बाबूजी के किडनी बेच कऽ पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार तऽ ऐसे नीक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस कऽ गप हाँकब की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब हाँ। हाँ हाँ जाओ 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 बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज ये सुनू ने अहाँके परसू जन्मदिन अछि ने ओह my God अहाँके याद अछि हमर birthday oh my god I can't believe this अहाँके बोर्ड लेल बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि वाओ देखाउ ने प्लीज काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल हमरा लेल नहि हे अहाँ लेल किया खरीदब यार एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो धर जाओ हम अहाँ से बात नहीं करब यार दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि पाइ से कोनो दोस्ती नहि हम एक नंबर के पाइ पाइ हाँ गुड मॉर्निंग बच्चा सब आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै अच्छा देखी बच्चा सब संगठन में हमेशा से शक्ति होइ छै हाँ होइ छै ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै ये संगठन में शक्ति होइ छै एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के ठीक छै देखियौ जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै जेबी में जहन देखियौ जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै इएह छै संगठन के शक्ति बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत चाहे सिगरेटे किया नहि रहै बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा अरे हाँ यार आँखि से याद आयल हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ हमरा लेल चश्मा अरे वाह भाई वाह की बात छै लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने तऽ की करी ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजारसँ नजर वाला बात नहीं छै सार के तू सच में कारी गधा आ तोरा आइ आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो रुक सार अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार आब हमर मजाक देखी तू रुक सार अरे नहीं नहीं हम मजाक करै छलहुँ हमरा छोड़ि दे हमरा छोड़ि दे पीठ पहिने से सर तोड़ि कऽ गेला तऽ हमरा छोड़ि दे दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि बीच में ठाढ़ रहब यह दरभंगा मेट्रो में बैसल रही परसुए के बात छै एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै तहने हमर रिंगटोन बाजल ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ दोस्त चप्पल खींच देलक यार लेकिन किया यार वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल हेलो एखन राखू एखन दोस्त सब सने छी तऽ बाद में फोन जे छै से करब यह रिंगटोन बाजल रहो ना हाँ हाँ ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो तब मारतो ने तब पूजा करतो तोहर आरती उतारतो लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा एहन एहन काज सब करबही तऽ अच्छा सुन न बता मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगा आबै छै पागल छ तू मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाई मांगे में। आरो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायाँ कात खुजत या बायाँ कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फँसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि, तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिए से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत, तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि, तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाई, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रहियै बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोड़ा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केलासँ नहि किछु होइवला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहि लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार। सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ। कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै। ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल। ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे 101 बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाउ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाउ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम है। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हौ, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर, हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार। हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छले देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबो तो यह है तो ना तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली, प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हो, एगो काज कर, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठुमा हमरा हिसाब से नोरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहतो तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे। किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माई के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर। फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकल फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबैके लेल दहेजमे हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़कीके बियाहमे बड्ड दिक्कत होइ छै भाइ, बहुत दिक्कत होइ छै। हँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कनिया से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कनिया के सम्हारू ने, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कनिया के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि, जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहि देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहि 600 लागत, 600। हँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै, 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कनिया रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिल के हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहा गिज्जी दुआरे हम बियाह नहीं करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ बहि, एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब। एतऽसँ कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनि सोमवारीके पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छियै। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में, भाई हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन कह। तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कह त। हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे? ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाई, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबो। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ, तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे, जे छै से आ तू एतऽ जे छै से नाटक केने छै आब एहि घरोमे हम भूखल रहि जायब एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रा जे मना कऽ देलही? अरे भाय, बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसब बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हमसब खखैन खखैन कऽ पाइ आने रही आ तू छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ नहि? हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रो पाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलुए सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए, पढ़ाई लेल बचबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ। हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनावे छौ। रुकै तोरा तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कर दिलियो, भविष्य खराब करे ले धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि। हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियौ। धर जाओ, हम अहाँ से बात नहि करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोल के दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो, तब मारतो ने तब पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहीं तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ के पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन ना। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहै तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै? यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि, तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहै ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहै बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहै बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जा कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत, तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि, तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहीं, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहीं पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार? मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाई, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो, तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आइ, बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि। अपन एनाउंसर संगे तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार। सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ। कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली। यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत तऽ अपन देख लेबै। अरे यार ई ट्रेन के गेट कहाँ छै यार, गेट कहाँ छै ट्रेन के, जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहीं छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा में पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे 101 बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाउ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। Oh, no! My गे, my गे, बर्फ खरीद देना गे my, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाउ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम है। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ, माय ताकै छल तोरा। है एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल है। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जाहा काय पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली, चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबह तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंगबली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंगबली, एहि बेर बचा लिअ हे बजरंगबली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हौ, एगो काज कर, किछु दिन के लेल ने तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेब कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेब? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माई के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकल फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै, फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, आता अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू? है, हमर सुनरी कन्या से मुंह लगबै के हिम्मत केना भेलौ रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहि देखल छौ तऽ। अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाइ लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के, से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाइ दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहि 600 लागत, 600। हँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ। हँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हँ तऽ आधा पाइ तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाइ तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै, 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगलमे हमर कनिया रहै। हमरा भेल हम ऑटोमे बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कातसँ 3-4 आदमी आओर बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहा गिज्जी दुआरे हम बियाह नहीं करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छियै। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे युवा डॉट कॉम एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक है घर टप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलनि है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर तऽ दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना कऽ चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ, उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे? ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी, आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ, तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छले हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै, पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै, आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही, आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई नहि? हम तऽ मसुरी बेच कऽ पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तोहर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे, तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तऽ तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ, तऽ ओ तऽ कुकुर तुकुर रहे शायद, राति में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तऽ धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रो पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी, बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकालि कऽ बेच लेलक। अरे, उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे, जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलुए सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते। हम तो सुनबे नहीं केलिए, तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा, से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा के रहे बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की, से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे लए नहि जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खतम? जी सर, जी सर। हाँ, तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो, तऽ किया नहि लिख कऽ रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir. Actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै। फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। दू बेर एना भेलै सर, दू बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहे ने रे बेचना बेटा? तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलियै कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए। पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहि जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में। सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो। सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोच कर नहीं पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि। अहाँके सिर्फ पढ़ाइ पढ़ाइ खाली देखाइया। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है। महात्मा गांधी के नाना बनावे शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी, ओहो बिसरा जात यार। तो ऐसे निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से बैस के गप हाँकब। की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ, जाओ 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 जाओ। बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै भविष्य खराब करै लए धिया पुता सबके। आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my God, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ न प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? है, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै, आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहू ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर ई रिंगटोन बाजऽ लगलो, तऽ मारतो ने तऽ पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न, बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ? मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यह कांड के कारण भगदड़ मच गेलै। यह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंस गेलै, अपने निकल गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहे कि कच्छा नहीं पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मच गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरे छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरे छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै। अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहीं, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहीं पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहीं तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार? रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाई, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो? तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जेमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय बता। हे दिनकर दीनानाथ, आय हमरा बचा लिअ। आय के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज आय बचा लिअ। आय के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ। भगवान, हमरा सबके बचा लिअ, प्लीज भगवान, प्लीज। अरे छोड़ा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आय। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सब के लेल रिजर्व अछि तऽ ओहि मे नहि बैसब। अच्छा। खैर बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँ के डेड बॉडी अहाँ के परिवार के लेल बहुत जरूरी छै तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे एक सँ एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली। माय गे माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा न, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाऊ, माय ताकै छल तोरा? है एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली, चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबो तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बाबू हौ, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसभ टाइम पर टाइम पहुँचबैत रहब। अगर कहियो मानि ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ने, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहि नहि, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हबकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तूहू सोच ले हौ बाउ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेब कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेब? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहि नहि ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तो तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ के बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकल फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँ के बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै, फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू? है, हमर सुनरी कन्या से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह? 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो, मैडम 300 नहि, 600 लागत, 600। हँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हँ तऽ आधा पाइ तहन तूहू देबही ने। सही बात भाय, तूहू जेबही तऽ आधा पाइ तूहू दही भाय। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै, 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ, वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ, वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कनिया रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलिए कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसते। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाय। और अहाँ के बियाह दिन तऽ औरत सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिल के हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल, हुनकर कंठी बिकाई नहीं छलनि है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर तऽ दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन केओ लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ। आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ। बुझली? हँ, उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार, लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार, नया साल के पार्टी में सोचि रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हँ, तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाइ देबो रे? ओ हमर हिस्सा के खेतै तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे, हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हमसब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा। दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब, पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार, ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है, शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहि बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ, तोहर दुनू छोटकी बहिन। बिलटि जायब हम सब। यार, एतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार। फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये? बनलै ये खाना? एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहि? धौ, ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई, सच्चा मन से कयल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया ने तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ, वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छले हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है, नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै, खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार, तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलियै? अरे भाई, बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसब बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार, हमसब खखैन खखैन के पाइ आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ नहि? हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार, 5 किलो। अरो, 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे? ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो, पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही? अपन मसुरी थोड़े ने बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी? से कोना? अरे, तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तऽ तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ, तऽ ओ तऽ कुकुर तुकुर रहे शायद, राति में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तऽ धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी, बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मसुरी निकाल के बेच लेलक। अरे सार के घरो जेनाइ आफत कऽ देलक ई तऽ नया साल हमर खराब साल शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहती तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छी आइ काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए, पढ़ाई लेल बचबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, और तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ। हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै, आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइया। हाँ रो एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनाबी शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी दोस्त और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि। हे अहाँ लेल किया खरीदब यार, एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहीं, पाइ से कोनो दोस्ती नहीं। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ गुड मॉर्निंग बच्चा सब, आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ जहन हम जेबीमे जहन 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 जेबीमे एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै जेबीमे। जहन देखियौ, जहन जेबीमे एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठनके शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबीमे लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखिसँ याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै! लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी? ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजारसँ। नजर वाला बात नहि छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल। ओ छोरी हमरा चप्पल खोल के दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो, तब मारतो ने तब पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा, एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यह कांड के कारण भगदड़ मच गेलै। यह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंस गेलै, अपने निकल गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहे कि कच्छा नहीं पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मच गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार, हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिए से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जा कनिया से बात करे जेते? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जा कऽ रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। यार दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाय, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी मे कहिया मेट्रो एलै भाय। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाय? अरे हमरा अपने नहि पता अछि भाय, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलैया यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के मन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाय, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? किएकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपैआ घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आय हमरा बचा लिअ। आय के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज आय बचा लिअ। आय के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आय। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कह कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भऽ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा में पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करैमे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय, जो बाय। माय गे, माय गे, दिवाली आबै वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ? पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे एक सँ एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीद देला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ एते काल खरीद देने रहिते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाऊ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हौ, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बह। बौ हौ, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से? मात्र 2 ठाम हबकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हो बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेब कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेब? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछ दिन गुफे में जाकर रह लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तो तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन। गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में। क्या तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माई के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँ के बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है आता अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू? है हमर सुनरी कन्या से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हाँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हाँ देखल है। हाँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह? 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि, ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ, वैह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगलमे हमर कनिया रहै। हमरा भेल हम ऑटोमे बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कातसँ 3-4 आदमी आओर बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाय। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाइ। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ तो तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहा गिज्जी दुआरे हम बियाह नहीं करे छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तो जरि गेल रहे तो नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ अतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, अतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल हम नहीं रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलनि है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर तऽ दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतो। ओकर कथी के पाई देबो रे? ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर। तऽ शुभ नव वर्ष अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहि। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छले हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई। नहि हम तऽ मसुरी बेच कऽ पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे, हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियौ कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकालि के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलुए सुनने रहती तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहि कयल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खतम? जी सर, जी सर। हाँ, तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो, तऽ किया नहि लिख कऽ रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir. Actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै। फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलियै कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए। पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, और तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो। सब लिख के लैया तो है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से ने समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि। अहाँके सिर्फ पढ़ाइ पढ़ाइ खाली देखाइया। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है। महात्मा गांधी के नाना बनाबी छौ। रुकै तोरा तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तऽ जेहो बाबूजी के किडनी बेच कऽ पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसे नीक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस कऽ गप हाँकब। की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ। बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै भविष्य खराब करै लए धिया पुता सबके। आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my God, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? है, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही। पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहीं, पाइ से कोनो दोस्ती नहीं। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ। गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै। ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बचना बेटा तोरा? अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से सर तोड़ि के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो, तब मारतो ने तब पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहीं तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ के पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन ना। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जा कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाय। अरे हाँ यार, मधुबनी में तो मेट्रो स्टेशन छै है नहीं, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनले रो भाई? अरे हमरा अपने नहीं पता अछि भाई, हम पागल भ जायब यार, पागल भ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहीं तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ना, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझ के चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ के जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझ लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहे भाई, ओ तऽ 5 लाख रुपया घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो, तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान प्लीज। यारो छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी, किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेब के एखन तुरंत केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनी में एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कह कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहीं छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा में पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करे में काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आवे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे तऽ कहैत रहे एहिमे 101 बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। Oh, no. माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना। बाउ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा न, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह, शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली, चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ना तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बह। बौ हो, एगो काज कर, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस से याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हो बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठुमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहतो तोरा पोन में। किया तऽ नरिया सब पोने तका तका खाली अटैक करै छै हो। इम्हरका नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे। किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शान्त भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर। फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकल फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ ओ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँसँ नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनियासँ लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँसँ सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिन्दा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिनके मधुश्रावणीमे की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँके आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कनिया से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कनिया के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कनिया के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहे तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कनिया रहे, हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर? वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहि। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना दुइये दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ त तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। इएह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे, ओ हमर हिस्सा के खेते तो ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाई, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है, शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर। तऽ शुभ नव वर्ष अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहि बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव बॉय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ। तोहर दुनू छोटकी बहिन बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ला लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहि। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई, सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया ने तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौरा जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसब बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हमसब खखैन खखैन के पाइ आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ। नहि हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती ग तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलुए सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे ला नहीं जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो तऽ किया नहीं लिख कर रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक। सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए। पढ़ाई लेल बचबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ। हम तऽ समाज के भलाई के बारे में सोच कर नहीं पढ़लिए ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै, आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनाबी शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि। हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहीं, पाइ से कोनो दोस्ती नहीं। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ गुड मॉर्निंग बच्चा सब, आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन देखियौ जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै, आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बेचना बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हैं। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हैं चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा, आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से सर तोड़ि के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै। एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल। ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर ई रिंगटोन बाजऽ लगलो, तऽ मारतो ने तऽ पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबिही तऽ। अच्छा सुन न। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जा कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार? मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाई, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो? तोरा केना पता ई सब बात रौ? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटले? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आय हमरा बचा लिअ। आय के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज आय बचा लिअ। आय के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ। भगवान, हमरा सबके बचा लिअ, प्लीज भगवान, प्लीज। यारो छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आय। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरंत केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई, तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै। ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ? पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे 101 बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाऊ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बहि। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ हे, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से। ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जाहा काय पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हौ, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबह तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली, प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बहि। बौ हौ, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेब कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेब? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँसँ सीखए। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिन्दा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिनके मधुश्रावणीमे की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खिंचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँके आईफोन दिलाबैमे हमर बाबूजीके आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान दूगो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँके वृन्दावनसँ आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरासँ बियाह कऽ लैतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेजमे तहन तऽ कहिए लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है हमर सुनरी कनिया से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर। हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कनिया के सम्हारू ने तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कनिया के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ। अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ। हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि, ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगलमे हमर कनिया रहै। हमरा भेल हम ऑटोमे बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कातसँ 3-4 आदमी आओर बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि। लकड़ी वाला बेलना दुइये दिन में टूटि जाइ छै। हँ, कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहि नहि, है रह दही रे, रह दही। नहि रौ, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, है रह दही रे, रह दही। नहि रौ, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहि, रह दहीन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। इएह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहै। हाँ तऽ जरि गेल रहै तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई, जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब। एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतो आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतो। ओकर कथी के पाई देबो रा? ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबे, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। रौ बॉय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ तोहर दुनू छोटकी बहिन। बिलटि जायब हम सब। यार एतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ला लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहि। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई नहि। हम तऽ मसुरी बेच कऽ पाई जमा केने रही यार 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद रात में खड़बड़ाबैत रहे, हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छी कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलुए सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा के नहीं, बेवकूफी छै आइ के समय में, ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे ला नहीं जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो तऽ किया नहीं लिख कर रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै, 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तो सर के लाइट तो आधा घंटा बाद आबि गेल रहे ने रे बेचना बेटा, तो तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक। सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए, पढ़ाई लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में। सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक आ तोरा बुते तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के ले आता। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ। हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तऽ ओहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाइ पढ़ाइ खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनला है, महात्मा गांधी के नाना बनावे शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से ने बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि। हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहीं, पाइ से कोनो दोस्ती नहीं। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोल के दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना। हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर ई रिंगटोन बाजा लगलो, त मारतो ने त पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न, बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ? मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगा आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि त बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिए से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लोग को जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाई, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो, तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम। प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं। प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। भगवान, हमरा सबके बचा लिअ, प्लीज भगवान, प्लीज। अरे छोड़ा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केलासँ नहि किछु होइवला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ। कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै, आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई, तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै। ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल। ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ, तऽ कहैत रहे एहिमे एक से एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का यार के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे my, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियौ तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ वाह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जाहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रो, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नामसँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटका फोड़बा। सबसँ पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर, हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली, प्लीज। कक्का, अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हो, एगो काज कर, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस से याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हो बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै। माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरासँ बियाह कऽ लैतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेजमे तहन तऽ कहिए लैतियै ने बियाह? तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है हमर सुनरी कनिया से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कनिया के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कनिया के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जाइके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहि देखल छौ तऽ। अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहि 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कनिया रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाई। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। इएह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार। हम हद छै भाई, हद छै। ऊपरसँ परसू तरकारीमे नून नहि देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहि देने रहियै ये? अरे तरकारी जरि गेल रहै। हाँ तऽ जरि गेल रहै तऽ नून किया नहि देने रहियै? अरे भाई, जरल पर नमक नहि छिटबाक चाही कखनो। रौ बहि, एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब। एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छियै। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेसके रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्टके सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक है घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलनि है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन कह। तोहर तऽ दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना कऽ चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता। हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन केओ लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रा? ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव बॉय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ तोहर दुनू छोटकी बहिन, बिलट जायब हम सब। यार एतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छले हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू एतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसब बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हमसब खखैन खखैन के पाइ आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ। नहि हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। Oh no! अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रे उपाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा के नहीं, बेवकूफी छै आइ के समय में, ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे ला नहीं जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो तऽ किया नहीं लिख कर ले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तो शहर के लाइट तो आधा घंटा बाद आबि गेल रहे ने रे बेचना बेटा, तो तहन तू बना सकै छले सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए, पढ़ाई लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तो सब पोखर में कूद जेते तो हमहूँ कूद जाओ। हम तो समाज के भलाई के बारे में सोच कर नहीं पढ़लिए ने। रात में लाइट कटि जेते, रात में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेते गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै, आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनावे शुरू कर तोरा। तो एकरा सबसँ एहन विद्यार्थी दोस्त आओर पढ़ा लेब तऽ जेहो बाबूजीके किडनी बेच कऽ पीएचडी केने छी ओहो बिसरा जायत यार। तऽ ऐसे नीक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस कऽ गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहि करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा? अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहि छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ 10 चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहू ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर ई रिंगटोन बाजऽ लगलो तऽ मारतो ने तऽ पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ? मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि त बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाय? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि, तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत, तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि, तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहीं पता अछि भाई, हम पागल भ जायब यार, पागल भ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहीं तऽ भऽ गेलै यार। मेन बात ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ना, ई ड्राइवरी करे के मन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझ के चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ के जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझ लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहे भाई, ओ तऽ 5 लाख रुपया घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो, तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आय हमरा बचा लिअ। आय के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज आय बचा लिअ। आय के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबिही ना तऽ पॉजिटिव हेतौ आ जे निगेटिव सोचबिही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिन्दा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार। सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ। कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली। यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भऽ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै। ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल। ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ, तऽ कहैत रहे एहिमे एक सँ एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे my, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाऊ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ वाह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जाहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हौ, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ने हमरा अलावा भगवानो नहि बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबह तऽ इएह हेतौ ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली, प्लीज। कक्का, अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हौ, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ने तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस से याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हबकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बौ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहतो तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँ के बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है हमर सुनरी कनिया से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कनिया के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कनिया के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ना बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहीं जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहे तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कनिया रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिल के हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहा गिज्जी दुआरे हम बियाह नहीं करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में, भाई हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक है घर टपऽ नहि देबो अगर अंडा खेले तऽ। लेकिन तोहर दाई के तऽ परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगऽ लए, हुनकर कंठी बिकाइ नहि छलनि हेँ, हमरे दाई के पहिरा कऽ चलि जाइत रहलखिन कह। तोहर तऽ दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना कऽ चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट कऽ पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै तारीख। तारीख नहि बुझै छीही? अच्छा तारीख आ डेट में की अंतर छै से कह तऽ। हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी जहन केओ लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ आ वएह लड़कीसँ बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझलही? हँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलैए, आइ तक जते नया साल एलैए एक साल से बेसी टिकबे नहि केलैए यार। यार नया साल के पार्टी में सोचि रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाइ देबौ रे, ओ हमर हिस्सा के खेतै तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबो। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार एतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छले हँ सार। रौ पाई, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै आब। है घरो में बम भूखल रहि जायब, आ तो भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई नहि। हम तऽ मसुरी बेच कऽ पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छो यार, ई गलत आदत छो। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। Oh no! अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे। हमहू कहने रहिए, हमहू तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रो पाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे ला नहीं जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो तऽ किया नहीं लिख कर ले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तो शहर के लाइट तो आधा घंटा बाद आबि गेल रहे ने रे बेचना बेटा, तो तहन तू बना सकै छले सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए। पढ़ाई लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, और तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तो सब पोखर में कूद जेते तो हमहू कूद जाओ। हम तो समाज के भलाई के बारे में सोच कर नहीं पढ़लिए ने। रात में लाइट कटि जेते, रात में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेते गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तो अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनाबी शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी दोस्त और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ न प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहि करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बचना बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोल के 10 चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो त मारतो ने त पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ त मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहीं त लोकल ट्रेन रहते ने त मुड़ी पकड़ के पटरी पर फेंक दैतो तोरा। एहन एहन काज सब करबही त। अच्छा सुन न, बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगा आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहै त बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यह कांड के कारण भगदड़ मच गेलै, यह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंस गेलै, अपने निकल गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि, तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जा कऽ रुकत, तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि, तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझ के चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ के जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझ लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहे भाई, ओ तऽ 5 लाख रुपया घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो, तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छै हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर सङ्गे, तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ। कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है विश कऽ रहल है बता स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा बुझली यात्रीगण कृपया ध्यान देब 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत तऽ अपन देख लेबै अरे यार ई ट्रेन के गेट कहाँ छै यार गेट कहाँ छै ट्रेन के जल्दी तक देखी कोन साइड गेट छै खोल जल्दी गेट यार मेट्रो ट्रेन छै गेट लॉक रहै छै एकर लोकल ट्रेन नहि छै भाई गेट लॉक रहै छै एकर अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार जल्दी कूद पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के जल्दी कूद यार जल्दी कूद खिड़की तोड़ खिड़की तोड़ जल्दी खिड़की यात्रीगण तोड़ कृपया ध्यान देबै गाड़ी के गति के दिशा में पहिल डिब्बा छौरी मौगी सबके लेल रिजर्व अछि तऽ ओहिमे नहि बैसब अच्छा खैर बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै ओनाहो आइ एहि ट्रेनके आब क्रैश लैंडिंग होइवला छै भाय तऽ ध्यान राखब अपन अच्छा अहाँके डेड बॉडी अहाँके परिवारके लेल बहुत जरूरी छै तऽ एल I C claim करैमे काज आयत हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय जो भाई माय गे माय गे दिवाली आबे वाला है ना तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो हम पहिने कहि दै छियौ बजर खसुआ तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल ई लड़की सबके हॉस्टल छै गर्ल हॉस्टल हमरा की पता एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे एक से एक बम सब छै ककरा कहैत रहै अरे कक्का और के कहैत रहे तऽ सुनलियै ग आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली माय गे माय गे बर्फ खरीद देना गे माय बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना बाउ रहते तऽ कल खरीद देना रहता हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा न हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के पिठियोटा लाल कऽ देबो एखने नहीं तऽ चल चुपचाप घर अच्छा तू जो हम आबै छी पाछू सँ जल्दी आ ग नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ आइ हमर ओहिना माथा गरम है की रे करिया कतऽ गेल रही तू रो भोरे से ताकि रहल छियौ तोरा तू कतऽ गेल रहक हो बाउ माय ताकै छल तोरा है एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार रौ वाह शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ रोटी बेलै लेल नहि तोहर पीठ बेलै लेल मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है आइ बहुत तमसायल छ तोरा पर जहा काई पहिने फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर रौ बे तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया चैती दिवाली यार चैत के दिवाली चैती दिवाली चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नामसँ तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई तऽ उएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा सबसँ पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार हमर पीठ दू खंड भऽ जायत यार दू खंड आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो बियाहे नहि करबाक चाही छल यार बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छले देह पर आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि हम तऽ एतेक हे भगवान फटक्का और नहीं खरीद देबो तो यह है तो ना तोरा संगे हे बजरंग बली हे दिनकर दीनानाथ हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके पता अछि बजरंग बली पता अछि पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हौ, एगो काज कर, किछु दिन के लेल ने तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हबकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लैतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कन्या से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हाँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हाँ देखल है। हाँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माइ मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माइ मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहि देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहि देखल छौ तऽ। अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाइ लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के, से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाइ दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहि 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ। हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाइ तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाइ तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कनिया रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाइ। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ तो तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घर वाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहा गिज्जी दुआरे हम बियाह नहीं करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तो जरि गेल रहे तो नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ अतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, अतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ने, कहलक है घर टपऽ नहि देबो अगर अंडा खेले तऽ। लेकिन तोहर दाई के तऽ परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगऽ लए, हुनकर कंठी बिकाइ नहि छलनि हेँ, हमरे दाई के पहिरा कऽ चलि जाइत रहलखिन कह। तोहर तऽ दाइये टा के कंठी दिएलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना कऽ चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कह तऽ। हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे, ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल लए जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ, तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ला लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै ने। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहिं, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो ल लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौरा जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई। नहि हम तो मसूरी बेच के पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरे 5 किलो तो हर बाप के मसूरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रह पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे, तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रह तऽ तोहर बाबा धात धात करैत रह। हाँ, तऽ ओ तऽ कुकुर तुकुर रहे शायद, राति में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तऽ धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रह, तोहर कोठी में से हम मछरी निकालैत रहियो। रे उपाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी, बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे, उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे, जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते। हम तो सुनबे नहीं केलिए, तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा, से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की, से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खतम? जी सर, जी सर। हाँ, तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो, तऽ किया नहि लिख कऽ रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir. Actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै। फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहे ने रे बेचना बेटा? तऽ तहन तू बना सकै छले सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलियै कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए। पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहि जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, और तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो। सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि। अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है। महात्मा गांधी के नाना बनावे शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10 टा और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी, ओहो बिसरा जात यार। तो ऐसे निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ, जाओ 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 जाओ। बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै भविष्य खराब करै लए धिया पुता सबके। आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my God, I can't believe दिस। अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही। पाइ कौड़ीसँ कोनो दोस्ती नहि, पाइसँ कोनो दोस्ती नहि। हम एक नम्बरके पाइ पाइ। हँ, गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा, देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हँ, होइ छै। ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै, आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै! लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी? ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहि छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे। पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै। एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल। ओ छोरी हमरा चप्पल खोल के दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहरी रिंगटोन बाजऽ लगलो, तऽ मारतो ने तऽ पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यह कांड के कारण भगदड़ मच गेलै। यह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंस गेलै, अपने निकल गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहे कि कच्छा नहीं पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मच गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरे छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरे छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे। बेला मोड़ के हमहूँ सुनने रहियै यार, 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार, हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया, मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के। ककरो से किया बात करते रहो, मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर होय जा कनिया से बात करैत जेतै। यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जा कऽ रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। यार दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ बला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलतीसँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाय, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाय। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छैहे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाय? अरे हमरा अपने नहि पता अछि भाय, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझ के चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ के जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझ लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहे भाय, ओ तऽ 5 लाख रुपया घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो, तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जेमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आय हमरा बचा लिअ। आय के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज आय बचा लिअ। आय के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आय हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी, किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आय। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे एक सँ एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाऊ, माय ताकै छल तोरा? है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबो तऽ इएह हेतौ ने तोरा संगे। हे बजरंगबली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंगबली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंगबली, एहि बेर बचा लिअ हे बजरंगबली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हौ, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस से याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसभ टाइम पर टाइम पहुँचबैत रहब। अगर कहियो मानि ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ने, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहि नहि, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हबकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दोनों बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँ के बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै, फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू? है, हमर सुनरी कन्या से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह? 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो, मैडम 300 नहि, 600 लागत, 600। हँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हँ तऽ आधा पाइ तहन तूहू देबही ने। सही बात भाय, तूहू जेबही तऽ आधा पाइ तूहू दही भाय। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै, 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ, वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ, वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगलमे हमर कनिया रहै। हमरा भेल हम ऑटोमे बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कातसँ 3-4 आदमी आओर बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाय। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाइ। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घर वाली मिल के हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहा गिज्जी दुआरे हम बियाह नहीं करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे युवा डॉट कॉम पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे युवा डॉट कॉम के संग। हे युवा डॉट कॉम एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर तऽ दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन केओ लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ। आ वएह लड़कीसँ बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ। बुझली? हँ, उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार, लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार, नया साल के पार्टी में सोचि रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हँ, तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाइ देबो रे? ओ हमर हिस्सा के खेतै तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल लए जे छै से। अरे, हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा। दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब, पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार, ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है, शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहि बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ। तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार, एतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार। फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना? एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहि? धौ, ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई, सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ, वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है, नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै, खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार, तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलियै? अरे भाई, बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसब बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार, हमसब खखैन खखैन के पाइ आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ नहि? हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार, 5 किलो। अरो, 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे? ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो, पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही? अपन मसुरी थोड़े ने बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी? से कोना? अरे, तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तऽ तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ, तऽ ओ तऽ कुकुर तुकुर रहे शायद, राति में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तऽ धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी, बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मसुरी निकालि कऽ बेच लेलक। अरे उ सार के घरो जेनाइ आफत कऽ देलक ई तऽ नया साल हमर खराब साल शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहती तो ई दिन नहीं देखा पड़ता, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छी आइ काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए, पढ़ाई लेल बचबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेट धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, और तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइया। हाँ रो एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनाबी शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी दोस्त और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि। हे अहाँ लेल किया खरीदब यार, एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहीं, पाइ से कोनो दोस्ती नहीं। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ गुड मॉर्निंग बच्चा सब, आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ जहन हम जेबीमे जहन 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 जेबीमे एगो बीड़ी बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै जेबीमे। जहन देखियौ, जहन जेबीमे एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठनके शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबीमे लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखिसँ याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजारसँ। नजर वाला बात नहि छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल। ओ छोरी हमरा चप्पल खोल के 10 चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो, तब मारतो ने तब पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ के पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन ना। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगा आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यह कांड के कारण भगदड़ मच गेलै। यह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंस गेलै, अपने निकल गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहे कि कच्छा नहीं पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मच गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरे छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरे छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रोकनाई ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जा कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जा कऽ रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। यार दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाय, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाय। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाय? अरे हमरा अपने नहि पता अछि भाय, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलियै यार? मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाय, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? किएकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपैआ घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज आइ बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी, किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहीं छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा में पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाई। माय गे, माय गे, दिवाली आबै वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ? पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहै एतऽ तऽ कहैत रहै एहिमे 101 बम सब छै। ककरा कहैत रहै? अरे कक्का और के कहैत रहै, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाउ के, मुंह में नहि बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाउ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबू से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम है। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बह। बौ हौ, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से। मात्र 2 ठाम हबकने रहनि मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाइ पूरा देह छील देने रहिते। तोहू सोचि लेहौ बौ, 1-2 ठाम नढ़िया सँ नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना सँ छिलबेबो। 1-2 ठुमा हमरा हिसाब सँ नढ़िया सँ नोछरबेनाइ ठीक रहतह। नहि नहि ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तो तोरे सबके हम वएह नढ़िया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नढ़िया कटने रहन। गुदगर जगह देख के नढ़िया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में। किया तो नढ़िया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नढ़िया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे। किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर। फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकल फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कन्या से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहीं जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि, ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगलमे हमर कनिया रहै। हमरा भेल हम ऑटोमे बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कातसँ 3-4 आदमी आओर बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाय। और अहाँ के बियाह दिन तऽ औरत सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ त तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घर वाली मिल के हमरा त और पागल क देब यार। यह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहीं करे छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तो जरि गेल रहे तो नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ अतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, अतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया 1 साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे, ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल लए जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रो तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहिं, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई नहीं। हम तो मसूरी बेच के पाई जमा केने रही यार 5 किलो। अरे 5 किलो तो हर बाप के मसूरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छो यार, ई गलत आदत छो। 5 किलो मसूरी उपजल रहो पिकनिक ले तू 5 किलो मसूरी बेच देलही। Oh no! अपन मसूरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसूरी। हमर मसूरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद रात में खड़बड़ाबैत रहे, हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छी कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक, ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहि देखऽ पड़तै। हम तऽ सुनबे नहि केलिए, तऽ हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय मे ककरो पर भरोसा नहि कयल जा सकैया यार। ओना भेलौ की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छी आइ काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खतम? जी सर, जी सर। हाँ, तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो, तऽ किया नहि लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहि बैसलियै कि कहीं फेर नहि लाइट कटि जाय, पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहि जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तू ही टा बपजेट धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै, आ ऊपर से अहाँ जे छै से ने समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाइ पढ़ाइ खाली देखाइया। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनाबी शुरू कर तोरा। तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तऽ जेहो बाबूजी के किडनी बेच कऽ पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसे नीक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस कऽ गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my God, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहीं, पाइ से कोनो दोस्ती नहीं। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ। गुड मॉर्निंग बच्चा सब, आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै, आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ से सुझाइ नहि दै छौ रे बेचना बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहि छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोल के 10 चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो, तब मारतो ने तब पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि के पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन ना। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि। तऽ ओहो स्टेशन गलतीसँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जा कऽ रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाय, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाय। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाय? अरे हमरा अपने नहि पता अछि भाय, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलैया यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाय, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? किएकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपैआ घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज आइ बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केलासँ नहि किछु होइवला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी, किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहीं छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा में पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल? ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे 101 बम सब छै। ककरा कहैत रहै? अरे कक्का और के कहैत रहै तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहि बेलवार वाली। माय गे माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा न, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाऊ? माय ताकै छल तोरा। है एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह, शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली, चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ना तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बह। बौ हो, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन टेंशन एला तू बिल्कुल टेंशन एला। खाली टा पोन बचा के राखब। हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन। गुदगर जगह देख के नरिया सब हबैक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहतो तोरा पोन में। किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो। इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे। किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर। फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकल फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कन्या से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहीं जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहे तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कन्या रहे, हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँके बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहै। तऽ लास्ट मे सब बरियाती के बैसा कऽ हमही टायर खिंचलियै ने सबके बैसा कऽ। रौ पाइ। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दोकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना दुइये दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो चल चुपचाप। हाँ तो तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ। हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहीन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तो जरि गेल रहे तो नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलनि है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर तो दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना कऽ चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छीही? अच्छा तारीख आ डेट में की अंतर छै से कह तऽ। हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रे, ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहि करबिही? नहि करबही तहन कोनो बात नहि, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहि चाही हमरा। दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर। तऽ शुभ नव वर्ष अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ। तोहर दुनू छोटकी बहिन बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार। फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहि। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया ने तोरा छोड़ के हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ पाई, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलियै? अरे भाई बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई। नहि हम तऽ मसुरी बेच के पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरे 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। Oh no! अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहती तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा के रहे बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करे लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा के लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करे ला नहीं जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म। जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहि सर, नहि लिख सकलियै sir, actually I was little busy in dark night. किया रौ बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै लए बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै लए बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहि बैसलियै कि कहीं फेर नहि लाइट कटि जाय, पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहि जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै, आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनावे छौ। रुकै तोरा न, एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तऽ जेहो बाबूजी के किडनी बेच कऽ पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तऽ ऐसे नीक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस कऽ गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धर जाओ, हम अहाँ से बात नहि करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब, आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै, आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा, आ तोरा आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक रहे चल हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, पीठ पहिने से सर तोड़ के गेला त हमरा छोड़ दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायाँ कात खुजत या बायाँ कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै। एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल। ओ छोरी हमरा चप्पल खोल के दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वह तऽ पता नहीं चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहो ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वह टाइम में तोहरी रिंगटोन बाजा लगलो, तब मारतो ने तब पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहीं तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ के पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन ना, बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाई मांगऽ ले एतै रौ? मेट्रो में हिजरा भिखमंगा पाई मांगा आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाई मांगे में। आरो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायाँ कात खुजत या बायाँ कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यह कांड के कारण भगदड़ मच गेलै। यह कांड के कारण बेचारा के धोती अंदरे फंस गेलै, अपने निकल गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहे कि कच्छा नहीं पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मच गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिए टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिए टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहिए यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइए बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिए से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहीं, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहीं पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहीं तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ना, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार रिक्शा बुझि लेने छै पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाय ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ? तोरा केना पता ई सब बात रौ? किएकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपैआ घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रहियै बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम। प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं। प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। भगवान, हमरा सबके बचा लिअ, प्लीज भगवान, प्लीज। अरे छोड़ा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केलासँ नहि किछु होइवला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ, बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै। खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर। लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई, तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद। पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के। जल्दी कूद यार, जल्दी कूद। खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै? ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाई। माय गे, माय गे, दिवाली आबै वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ? पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता? एक दिन तऽ बाउ आयल रहे तऽ कहैत रहे एहिमे 1 से 1 बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे, कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहिन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे my. बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना। बाउ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा, तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम है। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? दे- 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 भोरे से ताकि रहल छियौ तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ वाह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ हे, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली? चैती दिवाली? चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार, हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तोरा तऽ हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली प्लीज। कक्का अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हो, एगो काज कर, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हो बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ ओ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँसँ नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनियासँ लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ, तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँसँ सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिन्दा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिनके मधुश्रावणीमे की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खिंचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँके आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान दूगो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिए लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है, अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कन्या से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे, हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ने, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै, 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कन्या रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह, चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू, जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला, चल जल्दी। लेकिन श्यामा माई मंदिर नहि। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि। लकड़ी वाला बेलना दुइये दिन में टूटि जाइ छै। हाँ, कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, है रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, है रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ त तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहीन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। इएह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई, जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब। एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छी। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टप नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला, भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतो आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हाँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलैया एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतो। ओकर कथी के पाई देबो रे? ओ हमर हिस्सा के खेते तो ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबो। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात, पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव पाय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ। तोहर दुनू छोटकी बहिन बिलटि जायब हम सब। यार, एतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार। फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ, ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई, सच्चा मन से कयल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छले हँ सार। रौ बह, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है, नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब, एतऽ भूखल रहि जायब। सार, तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलियै? अरे भाई, बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसब बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार, हमसब खखैन खखैन के पाइ आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ। नहि, हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो, पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तऽ तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तऽ ओ तऽ कुकुर तुकुर रहे शायद, राति में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तऽ धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रौ पाय, जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकालि कऽ बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलुए सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक? तो 20 कान से 50 कान तक। सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहि बैसलियै कि कहीं फेर नहि लाइट कटि जाय। पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डरसँ हम नहि जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलियै। एकटा तूही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तऽ सब पोखरि में कूदि जेतै तऽ हमहूँ कूदि जाउ? हम तऽ समाज के भलाई के बारे में सोचि कऽ नहि पढ़लियै ने। राति में लाइट कटि जेतै, राति में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेतै गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर? एक तऽ अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि। अहाँके सिर्फ पढ़ाइ पढ़ाइ खाली देखाइए। हाँ रो, एकटा तू टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनाबी छौ। रुकै तोरा तो एकरा सबसे एहन विद्यार्थी 10टा और पढ़ा लेब तऽ जेहो बाबूजी के किडनी बेच कऽ पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसे निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से बैस कऽ गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ। बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै भविष्य खराब करै लए धिया पुता सबके। आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my God, I can't believe दिस। अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो। धुर जाओ, हम अहाँ से बात नहीं करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ, हाँ। गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै। ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा? अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हैं। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै! लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी? ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हैं चोर बाजार से। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ आइ हम तोरा मारि मारि के गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे, हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ। हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे। पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल। ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ 10 चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो। एखन दोस्त सब सने छी तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंग टोन बाजल रहौ ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर ई रिंग टोन बाजऽ लगलो, तऽ मारतो ने तऽ पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंग टोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलकौ, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ? मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि त बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहे ना? 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहे बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जा कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार? मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाय, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै। जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रही आय, बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम। प्लीज आइ बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं। प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। भगवान, हमरा सबके बचा लिअ, प्लीज भगवान, प्लीज। यारो छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केलासँ नहि किछु होइवला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार? सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ? कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कह कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई, तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै। ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ? पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे 101 बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाउ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छले हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ बह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, नहि, तोहर पीठ बेले लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जाहा काय पहिने। फेर कथी ले मंगल के लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर? सर, हमरा पूरा भरोसा अछि तू ही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार। हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ना हमरा अलावा भगवानो नहीं बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबा तऽ यह है तो ना तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कोबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली, प्लीज। कक्का, अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हो, एगो काज कर, किछु दिन के लेल ना तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस सँ याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से। नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हबकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहिते। तू सोच ले हो बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठुमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे। किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर। फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया। तहने तऽ हम जिन्दा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिनके मधुश्रावणीमे की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खिंचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँके आईफोन दिलाबैमे हमर बाबूजीके आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान दूगो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँके वृन्दावनसँ आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरासँ बियाह कऽ लैतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेजमे तहन तऽ कहिए लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है हमर सुनरी कन्या से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कन्या के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कन्या के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार बस, कन्या हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जाइके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ। अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ। हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहि जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि, ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुँचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहै तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कन्या रहै। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहि रौ, चल चुपचाप। नहि नहि नहि, है रह दही रे, रह दही। नहि रौ, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ। हाँ हाँ। चल आबऽ काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहि रहऽ दहीन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घरवाला घरवाली मिलके हमरा तऽ आओर पागल कऽ देब यार। इएह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहै। हाँ तऽ जरि गेल रहै तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छियै। हाँ हाँ जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेसके रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्टके सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक घर टॉपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलन है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर त दाइये टा के कंठी दियलको, हमर त पूरा खानदान के बाबाजी बना के चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतो आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै, तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता? हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन कियो लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ, बुझली? हँ उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतो। ओकर कथी के पाई देबो रा? ओ हमर हिस्सा के खेते तो ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि ली है, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि ली है। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाई, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर, तऽ शुभ नव वर्ष। अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिहे तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव बॉय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रो तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ले लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलैया? बनलै खाना एखन बनलै नहिए नहि आ फेका हो गेलै नहि। धौ, ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई, सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहि रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घर में मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से, आ तू ओतऽ जे छै से नाटक केने छै। आब घरो में बम भूखल रहि जायब आ तो भूखल रहि जायब। सार, तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ जे मना कऽ देलही? अरे भाई, बनै छै कहियो काल कऽ, रोज हम सब बसिए नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रे भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार, हम सब खखैन खखैन के पाई आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाई। नहि, हम तऽ मसुरी बेच कऽ पाई जमा केने रही यार, 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो, पिकनिक ले तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछु खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद, रात में खड़बड़ाबैत रहे। हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रो पाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन। बाबूजी के जाइ छियै कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे उ सार के घरो जे नया आफत कऽ देलक। ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलुए सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ, आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल, मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू, घोर कलयुग छै। मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छी आइ काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखे लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर, काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलिए कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलिए कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर, हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए। पढ़ै लेल बैसबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तो सब पोखर में कूद जेते तो हमहूँ कूद जाओ। हम तो समाज के भलाई के बारे में सोच कर नहीं पढ़लिए ने। रात में लाइट कटि जेते, रात में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेते गाँव में, तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तऽ ओहिना गाँव घरके माहौल खराब भेल चलि जा रहल छै आ ऊपरसँ अहाँ जे छै से ने समाजके कनिकबो अहाँके अथी नहि अछि अहाँके सिर्फ पढ़ाइ पढ़ाइ खाली देखाइए हाँ रौ एकटा तूही टा बड़का समाज सुधारक बनले है महात्मा गांधी के नाना बनाबै छौ रुकै तोरा तऽ एकरा सबसँ एहन विद्यार्थी 10टा आओर पढ़ा लेब तऽ जेहो बाबूजी के किडनी बेच कऽ पीएचडी केने छी ओहो बिसरा जायत यार। तऽ ऐसे नीक जा रहल छी प्रिंसिपल मैडम सने बैस कऽ गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। हाँ हाँ, जाओ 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 जाओ, बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै, भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज। ये सुनू ने, अहाँके परसू जन्मदिन अछि ने? ओह my God, अहाँके याद अछि हमर birthday? Oh my god, I can't believe this. अहाँके बोर्ड लेल, बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि। वाओ, देखाउ ने प्लीज। काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने। अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल? हमरा लेल नहि? हे, अहाँ लेल किया खरीदब यार? एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियौ। धुर जाओ, हम अहाँ से बात नहि करब यार। दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही, पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि, पाइ से कोनो दोस्ती नहि। हम एक नंबर के पाइ पाइ। हाँ, गुड मॉर्निंग बच्चा सब। आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै। अच्छा। देखी बच्चा सब, संगठन में हमेशा से शक्ति होइ छै। हाँ, होइ छै, ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है। संगठन में शक्ति होइ छै, एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा। हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि, तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के। ठीक छै, देखियौ, जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै। जेबी में जहन, देखियौ, जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै। इएह छै संगठन के शक्ति। बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै, लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत, चाहे सिगरेटे किया नहि रहै। बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ, से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा। अरे हाँ यार, आँखि से याद आयल, हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ। हमरा लेल चश्मा? अरे वाह भाई वाह, की बात छै, लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया? बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने, तऽ की करी, ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ। नजर वाला बात नहीं छै सार के, तू सच में कारी गधा आ तोरा आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो, रुक सार। अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार। आब हमर मजाक देखी तू, रुक सार। अरे नहीं नहीं, हम मजाक करै छलहुँ, हमरा छोड़ि दे, हमरा छोड़ि दे, पीठ पहिने से तोड़ तोड़ के गेला तऽ हमरा छोड़ि दे। दरभंगा मेट्रो में अहाँके स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। यह दरभंगा मेट्रो में बैसल रही, परसुए के बात छै, एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै, तहने हमर रिंगटोन बाजल, ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ दोस्त चप्पल खींच देलक यार। लेकिन किया यार? वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल। हेलो, एखन राखू, एखन दोस्त सब सने छी, तऽ बाद में फोन जे छै से करब। यह रिंगटोन बाजल रहू ना? हाँ हाँ। ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर ई रिंगटोन बाजऽ लगलो तऽ मारतो ने तऽ पूजा करतो, तोहर आरती उतारतो। लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार? ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको, नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा। एहन एहन काज सब करबही तऽ। अच्छा सुन न। बता। मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ। मेट्रो में हिजरा आ भिखमंगा पाइ मांगऽ आबै छै? पागल छ तू? मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै, मेट्रो छै, लोकल ट्रेन नहि। हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै, तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में। हाँ रो भोलिया। हाँ यार। दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि। दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात, ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि। बीच में ठाढ़ रहब। जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ, कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहनि त बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाई? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि, तऽ दरवाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहै ने। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहै बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहै बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलिए? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलिए बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत, तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि, तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार। मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाई, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रो, तोरा केना पता ई सब बात रो? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपया घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रहियै बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। रौ छोरा, तू किया चुपचाप बैसल छही रौ? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केलासँ नहि किछु होइवला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहि लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार। सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ। कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली? यात्रीगण कृपया ध्यान देब। 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई, तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै। गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै। ओनाहु आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल। ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे एक से एक बम सब छै। ककरा कहैत रहे? अरे कक्का और के कहैत रहे, तऽ सुनलियै ग। आइ आबऽ दहीन तोहर बाऊ के, मुंह में ने बम फोड़ि देलियै तऽ हमरो नाम ने बेलवार वाली। माय गे, माय गे, बर्फ खरीद देना गे माय, बम तऽ नहि खरीदला तऽ जे छै से बर्फे खरीद देना, बाऊ रहते तऽ कल खरीद देने रहते। हाँ तऽ बाबुए से खरीदा लिहा ना, हमरा के परेशान केने छै सरधुआ जनपिट्टा कहीं के। पिठियोटा लाल कऽ देबो एखने, नहीं तऽ चल चुपचाप घर। अच्छा तू जो, हम आबै छी पाछू सँ। जल्दी आ ग, नहीं तऽ बाप के जे बेलना से पीठ फोड़ै छियो सएह बेलना से तोरो पीठ फोड़ि देबो आइ। आइ हमर ओहिना माथा गरम अइ। की रे करिया, कतऽ गेल रही तू रो? भोरे से ताकि रहल छियो तोरा। तू कतऽ गेल रहक हो बाऊ? माय ताकै छल तोरा। है, एखने तऽ तोहर माय के फोन केने छलै हमरा जे मार्केट से लोहा के दूगो बेलना खरीद के नेने आउ, तऽ ओकरे लेल दूगो मार्केट से बेलना खरीदे लेल गेल छलियै यार। रौ वाह। शायद तोहर माय के आब लकड़ी वाला बेलना से मोन उठि गेलौ है, ताहि दुआरे रोटी बेले से जे छै से मना कऽ देलकौ लकड़ी वाला बेलना से, ताहि दुआरे जे छै से लोहा के बेलना हमरा लऽ जाय पड़ि रहल अइ। ले कहै छलै लोहा के दूगो बेलना लेने आउ। रोटी बेलै लेल नहि, तोहर पीठ बेलै लेल, मतलब तोहर पीठ लेल बेलना मंगेलको है। आइ बहुत तमसायल छ तोरा पर, जाहा काई पहिने। फेर कथी ले मंगेलके लोहा के बेलना रो? तू हमरा फटक्का किया ने खरीद के देले है हो, ताहि दुआरे तमसायल छ तोरा पर। रौ बे, तऽ दिवाली के तऽ एखन बहुत दिन छै रौ, एखन तऽ अप्रीले शुरू भेलैया। चैती दिवाली यार। चैत के दिवाली, चैती दिवाली। चैती दुर्गा पूजा भऽ सकैया चैत्र नवरात्र के नाम सँ, तऽ चैती दिवाली किया नहि भऽ सकैया भाई? तऽ वएह चैती दिवाली में हम फटक्का फोड़बा। सबसे पहिने ई कह जे तोहर माय जे छै से किया तमसायल छौ हमरा पर। सर, हमरा पूरा भरोसा अछि, तूही किछु ने किछु कान फूकने हेबी। लकड़ी वाला बेलना तऽ बर्दाश्त कऽ लै छलहुँ, मुदा लोहा वाला बेलना से तऽ सीधे दू खंड पीठ भऽ जायत यार। हमर पीठ दू खंड भऽ जायत यार, दू खंड। आब तोरा ने हमरा अलावा भगवानो नहि बचा सकै हो। बियाहे नहि करबाक चाही छल यार, बियाह कऽ के फँसि गेलहुँ सार के। एते दिन लकड़ी वाला बेलना से चलबै छलै देह पर, आब लोहा वाला बेलना मंगवा रहल अछि। हम तऽ राते, हे भगवान। फटक्का और नहीं खरीद देबह तऽ इएह हेतह ने तोरा संगे। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमरा बचा लिअ एहि चुड़ैल सँ। 5 रुपया के लड्डू चढ़ायब हम अहाँके। पता अछि बजरंग बली, पता अछि, पछिला बेर 50 रुपया के लड्डू कबला केने रही आ नहि चढ़ेने रही, लेकिन एहि बेर जरूर चढ़ायब बजरंग बली, एहि बेर बचा लिअ हे बजरंग बली, प्लीज। कक्का, अहाँ एतऽ छियै? काकी अहाँके कोने कोने ताकि रहल छथि हँसुआ लऽ कऽ। रौ बा। बौ हौ, एगो काज करऽ, किछु दिन के लेल ने तू अंडरग्राउंड भऽ जा। ओहि के अलावा हमरा नहि बुझा रहल अछि कि कोनो ऑप्शन अछि अहाँ लग बचल। लेकिन कतऽ अंडरग्राउंड भऽ जाउ यार, हम कोनो मूस थोड़े ने छी। मूस से याद आयल, हमर बाबा के पुरना गाछी में नढ़िया के बनल एगो बड़का बिल छै, वएह में किछु दिन के लेल शरण लऽ लिअ। खाना पीना हमसब टाइम पर टाइम पहुंचबैत रहब। अगर कहियो मान ले खाना पीना में लेट भऽ गेलै तऽ कुसियारक खेत तऽ बगले में छै ना, ओहिमे आराम से घुसि जइह, आराम से भरि पेट कुसियार खइह आराम से। नहीं नहीं, नरिया वाला बिल में सांप कीड़ा हेतै यार, सांप कीड़ा काटि लेत मंगनी में। अरे यार बिल्कुल साफ छै यार, हमरो बाबा दाई के बीच में झगड़ा भेल रहे तऽ वएह बिल में नुकायल रहथिन हमर बाबा यार। हाँ, आ जहन दाई के तामस शांत भेलै तऽ बिल्ली बिल से जे छै से वापस चलि गेलखिन घर में, ओ एकर बाबा जे छै से नरिया जे पूरा देह में कटने रहन से मात्र 2 ठाम हवकने रहन मात्र, लेकिन घर पर जे रहितथिन तऽ हमर दाई पूरा देह छील देने रहते। तू सोच ले हौ बाऊ, 1-2 ठाम नरिया से नोछरबेबो कि पूरा देह माइस के बेलना से छिलबेबो? 1-2 ठमा हमरा हिसाब से नरिया से नोछरबेनाइ ठीक रहता। नहीं नहीं ठीक छै, हम किछु दिन गुफे में जाके रहि लै छी, लेकिन खाना पीना हमरा टाइम टाइम पर दैत रहिए सार सब, नहीं तऽ तोरे सबके हम वएह नरिया वाला बिल में धऽ कऽ बंद कऽ देबो बाहर से। ओहि के बिल्कुल टेंशन नहीं ला तू, बिल्कुल टेंशन नहीं ला। खाली टा पोन बचा के राखब, हमर बाबा के पोने पर खाली नरिया कटने रहन, गुदगर जगह देख के नरिया सब हबक लै छै यार। एगो काज करो बाबू, 4-5 गो पेंट पहिर ले, तहन दांत गड़े के कम चांस रहता तोरा पोन में, किया तो नरिया सब पोने तका तका खाली अटैक करे छै हो, इम्हर का नरिया सब बहुत बदमाश छै यार। अच्छा एखन जो आ हमर सबटा कपड़ा लत्ता खाना पीना आनि कऽ नवका बाबा के पुरना गाछी में दऽ दे, किछु दिन हम आब वएह ठुमा रहबो जे छै से, आ जहन तोहर माय के तामस शांत भऽ जेतौ तऽ हमरा इन्फॉर्मेशन दऽ दिहे, हम फेर आबि जायब घर पर, फोन कऽ दिहे हमरा, कहिये पता नहि चलबाक चाही ककरो यार। ठीक छै ठीक छै, तू निकला फेर। आ सुनो ना, ई लोहा वाला जे दुनू बेलना छौ दऽ दे हमरा, हम बेच कऽ फटाका लऽ लै छी। यै, हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँ से नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनिया से लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हाँ तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ कियो अहाँ से सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिंदा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिन के मधुश्रावणी में की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँ के आईफोन दिलाबै में हमर बाबूजी के आत्मा परमात्मा लग पहुंच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान 2 गो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँ के वृंदावन से आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरा से बियाह कऽ लेतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँ के कार दैतथि दहेज में तहन तऽ कहिये लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँ के बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैते। फेर ओकर बियाह करबै के लेल दहेज में हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़की के बियाह में बड्ड दिक्कत होइ छै भाई, बहुत दिक्कत होइ छै। हाँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है हमर सुनरी कनिया से मुंह लगबै के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कनिया के सम्हारू ना, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कनिया के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हाँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जायके है। मिथिला हाट देखल छौ? हाँ देखल है। हाँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ। अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ? हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहीं जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहे तऽ हम चुमान करै लेल बैसल रही। हमर बगल में हमर कनिया रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहो से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ बरद सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माई मंदिर नहीं। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि, लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हाँ कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, हे रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। यह सब गुहा गिज्जी दुआरे हम बियाह नहीं करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई, जरल पर नमक नहि छिटबाक चाही कखनो। रौ बहि, एतऽ रहब तऽ सहीमे कनी काल बाद पागल भऽ जायब। एतऽसँ कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारीके पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छियह। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर। तऽ अपन बिजनेस के रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्ट के सेल। हम नहि रहबो अंडा भात वाला पिकनिक में भाई, हमर पाई वापस कर। से किया रौ? हमर दाई कंठी लेने छै ना, कहलक है घर टपो नहीं देबो अगर अंडा खेले तो। लेकिन तोहर दाई के तो परसुए हम डोका तीमन आ मलपुआ खाइत देखने रहियो। अरे काल्हे एगो बाबा आयल रहथिन सारंगी वाला भीख मांगल है, हुनकर कंठी बिकाई नहीं छलनि है, हमरे दाई के पहिरा के चलि जाइत रहलखिन। कह तोहर तऽ दाइये टा के कंठी दियलको, हमर तऽ पूरा खानदान के बाबाजी बना कऽ चलि जाइत रहल यार। आब लगैया माछ माउस अपना सबके श्राद्धे में पैर लगतौ आब जे छै से खाय पीबऽ लए। ओना नया साल कोन डेट के पड़ै छै? डेट डेट कथी केने छै रौ? तारीख कहल जाइ छै तारीख। तारीख नहि बुझै छी? अच्छा, तारीख आ डेट में की अंतर छै से कहता। हे रौ, ई डेट पर जेनाइ की होइ छै रौ? देखी, जहन केओ लड़की संगे जाइ छै घूमऽ लए तऽ ओकरा कहल जाइ छै डेट पर जेनाइ, आ वएह लड़की से बियाह भऽ जाइ छै आ ओकर बाद फेर डाइवोर्स भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै, तऽ फेर वकील सने जाइ छै कोर्ट घूमऽ लए, ओकरा कहै छै तारीख, तारीख पर जेनाइ। बुझली? हाँ, उपाय। खैर जे भी छै, ई नया साल वाला पिकनिक के की करबही से कह पहिले। यार लेकिन इतिहास गवाह छै, आइ तक जते नया साल एलै, आइ तक जते नया साल एलै, एक साल से बेसी टिकबे नहि केलैया यार। यार नया साल के पार्टी में सोच रहल छी कि जे अपन गर्लफ्रेंड के सेहो बजा ली यार। हाँ तऽ ओकरो चंदा लगतौ। ओकर कथी के पाई देबो रा? ओ हमर हिस्सा के खेते तऽ ओहिमे तोरा की दिक्कत छौ? तहन तऽ हमहूँ पूरा खानदान के आनि लेबो अपना हिसाब हिस्सा में खुआवल है जे छै से। अरे हमर गर्लफ्रेंड बहुत सुंदर छै यार। सुंदर छौ तहन आनि लीहे, तहन ओतऽ ओकर हम हिस्सा के पाइयो दऽ देबो, तू टेंशन नहि लीहे। अगर बेसी सुंदर छौ तऽ हमहूँ दऽ सकै छियौ पाइ, खाली टा हमरा अपन हाथ से खुआबऽ दिहे। बियाहो तू ही कऽ ले ना फेर। किया से तू नहीं करबिही? नहीं करबही तहन कोनो बात नहीं, हम सब सम्हारि लेबै। ओना दहेज तहेज नहीं चाही हमरा, दो जोड़ों में लड़की भेजो, लड़की हुई हमारी। सार सब पिकनिक के नाम पर तू सब ई लफुआगिरी बंद कर, नहीं तो हम चलि जेबू। यार ई एक सप्ताह से लोग सब खाली मैसेज कर रहल है शुभ नव वर्ष, शुभ नव वर्ष, हैप्पी न्यू ईयर। तऽ शुभ नव वर्ष अगर 2025 हमर शुभ शुभ नीक से नहीं बीतल तऽ नया साल के शुभकामना दै वाला सब पर केस दर्ज करवा देबै, देख लिए तू। ई सब हटा आ पिकनिक के प्लान बना। बिल्कुल सही बात। पिकनिक के बाद जे छै से बात विचार जे छै से पिकनिक के लेल बात विचार कऽ लै छी। आ पिकनिक के लेल की की सब आना आना के छै? हम चाउर आ तेल मसाला सब आनि लेबू। हम गैस चूल्हा आ सब्जी आनि लेबो। आ हम अपन दुनू छोटकिनवी बहिन के आनि लेबो भाई। राव बॉय, लेकिन ओ दुनू छौड़ी तऽ बड्ड खेनाइ खाइ छौ रौ, तोहर दुनू छोटकी बहिन, बिलटि जायब हम सब। यार अतेक सामान पिकनिक ले तू दुनू मिल के आनि रहल छी तऽ खाओ ला लेल आदमी चाही ने यार, फेकला से कोन फायदा हेतै? एखन खाना बनलै ये, बनलै ये खाना, एखन बनलै नहीं ने, आ फेका हो गेलै नहीं। धौ ई सब हटा, चल मंदिर पर नया साल के शुभ अवसर पर प्रार्थना करै छी, चल। किया से? अरे भाई सच्चा मन से कैल गेल प्रार्थना भगवान पूरा करै छथिन यार। अगर एहन होइतै तहन तऽ तोहर गर्लफ्रेंड कहिया नहि तोरा छोड़ि कऽ हमरा लग आबि गेलै तो। ओ वएह दुआरे तू रोज मंदिर जाइ छला हँ सार। रौ बहि, ई तऽ बड़ा खतरनाक लोक छौ रौ भोलिया, तोरे पर नजर टिका के रखने छौ जे छै से। है नहीं रहबो तोहर सबके पिकनिक तिकनिक में। किया रौ? हे रौ, चंदो लऽ लेलियै आ पिकनिको नहि करबही? ओतऽ हम घर पर सेहो मना कऽ देलियै खेनाइ नहि बनबिहे। आ इम्हर हमहूँ अपन घरमे मना कऽ देलियै जे खेनाइ हमर नहि बनबिहे जे छै से आ तू एतऽ जे छै से नाटक केने छै आब एहि घरोमे बम भूखल रहि जायब आ एतऽ भूखल रहि जायब। सार तोरा घर पर खेनाइ बनै कहिया छौ रौ जे मना कऽ देलहिए? अरे भाय बनै छै कहियो काल कऽ, रोज हमसभ बसिये नहि खाइ छी। तू पिकनिक किया नहि करऽ चाहै छी रौ भोलिया भैया? पिकनिक वाला सबटा चंदा के गर्लफ्रेंड लेल ग्रीटिंग कार्ड खरीद लेलिए जो। सार हमसभ खखैन खखैन कऽ पाइ आने रही आ तो छौरी पर खर्च कऽ देली सबटा पाइ नहि। हम तऽ मसुरी बेच कऽ पाइ जमा केने रही यार 5 किलो। अरो 5 किलो तो हर बाप के मसुरिये उपजल रहो आ ओहो बेच देलही पिकनिक करे दुआरे। ई गलत बात छौ यार, ई गलत आदत छौ। 5 किलो मसुरी उपजल रहो पिकनिक ले, तू 5 किलो मसुरी बेच देलही। अपन मसुरी थोड़े न बेचलियै। तहन ककर? तोहर मसुरी। हमर मसुरी से कोना? अरे तोरा अधरतिया में किछ खड़बड़ाइत रहो तो तोहर बाबा धात धात करैत रहो। हाँ तो ओ तो कुकुर तुकुर रहे शायद रात में खड़बड़ाबैत रहे, हमहूँ कहने रहिए, हमहूँ तो धात धात करैत रहिए। दूर बुढ़, ओ कुकुर तुकुर नहीं रहो, तोहर कोठी में से हम मछली निकालैत रहियो। रो पाय जाइ छी हम बाबूजी के कहै ले जे सबटा मछली चोरा के बेच देलक। जाइ छी बाबूजी दे तोरा दे तोड़ देथुन, बाबूजी के जाइ छी कहै ले। हम तोहर बाप के ऑलरेडी कहि देने छियो कि करिया कोठी में से 5 किलो मछली निकाल के बेच लेलक। अरे सार के घरो जे नया आफत कऽ देलक, ई तऽ नया साल हमर खराब साल, शुभ नया साल के अशुभ नया साल बना देलक। अगर बचपन में माई के बात सुनने रहती गो तो ई दिन नहीं देखा पड़ते आय। ओना की कहै छलौ तोहर माँ? अरे जहन बात सुनबे नहीं केली तो हमरा की पता कि की कहै छले। हम कहलवे सुनने रहतिए तो ई दिन नहीं देखा पड़ते, हम तो सुनबे नहीं केलिए तो हमरा की पता की कहै छै यार। अच्छा से बात। धौ आइ काल्हि तऽ ककरो पर भरोसा केनाइ बेवकूफी छै। आइ के समय में ककरो पर भरोसा नहीं कैल जा सकैया यार। ओना भेलौ ए की से तऽ कह। की कहू यौ सर, काल्हि टीवी में फिल्म देखैत रही तऽ कनी काल के लेल मात्र हम 5 मिनट के लेल टीवी छोड़ि कऽ पेशाब करै लेल गेलहुँ, तबे गुंडा सब हीरोइन के उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। की कहू घोर कलयुग छै, मतलब 5 मिनट के लेल हम पेशाब करै लए नहि जा सकै छियै काल्हि टीवी छोड़ि कऽ। भऽ गेलो तोहर सबके बकवास खत्म? जी सर, जी सर। हाँ तऽ ई कह जे काल्हि 20 कान से 50 कान तक लिखै लेल देने रहियो तऽ किया नहि लिख कऽ अनले रे सर बेचना बेटा? नहीं सर, नहीं लिख सकलिए sir, actually I was little busy in dark night. किया रो बेचना बेटा? सर काल्हि राति में हम जे पढ़ै ले बैसल छलियै कि लाइट कटि जाइ छलै, फेर जे पढ़ै ले बैसलियै कि फेर लाइट कटि गेलै। 2 बेर एना भेलै सर, 2 बेर। तऽ शहर के लाइट तऽ आधा घंटा बाद आबि गेल रहै ने रे बेचना बेटा, तऽ तहन तू बना सकै छलै सबटा होमवर्क। लाइट तऽ भरि राति छलै ओकर बाद, तहन किया नहि बनल हीरो सबटा सबक तो 20 कान से 50 कान तक? सर हम फेर डरे दोबारा पढ़ाई लेल नहीं बैसलिए कि कहीं फेर नहीं लाइट कटि जाए, पढ़ाई लेल बचबै तऽ लाइट कटि जेतै, वएह डर से हम नहीं जे छै से दोबारा पढ़ै लए बैसलिए। एकटा तू ही टा बपजेठ धिया पुता जन्मल छै पूरा क्लास में, सब सबक बना के लैया 20 कान से 50 कान तक, आ तोरा बुते 20 कान से 50 कान तक नहीं लिखल भेलो, सब लिख के लैया तो। है तो सब पोखर में कूद जेते तो हमहूँ कूद जाओ। हम तो समाज के भलाई के बारे में सोच कर नहीं पढ़लिए ने। रात में लाइट कटि जेते, रात में अन्हार धोनार में किछु कांड तांड भऽ जेते गाँव में तऽ अहाँ रिस्पॉन्सिबिलिटी लेतियै ओकर। एक तो अहिना गाँव घर के माहौल खराब भेल चलि जा रहल छै, आ ऊपर से अहाँ जे छै से समाज के कनिकबो अहाँके अथी नहि अछि, अहाँके सिर्फ पढ़ाई पढ़ाई खाली देखाइए। हाँ रो एकटा तू ही टा बड़का समाज सुधारक बनले है, महात्मा गांधी के नाना बनावे छौ। रुकै तोरा तो एकरा सबसे एहन विद्यार्थी दोस्त और पढ़ा लेब तो जे हो बाबूजी के किडनी बेच के पीएचडी केने छी ओहो बिसरा जात यार। तो ऐसा निक जा रहल छी प्रिंसिपल मैडम से बैस के गप हाँकब, की पता अगला प्रिंसिपल हम ही रहब। हाँ। जाओ बहुत टाइम बर्बाद कऽ देलियै भविष्य खराब करै लए धिया पुता सबके आबि जाइ छी रोज रोज ये सुनू ने अहाँके परसू जन्मदिन अछि ने ओह my God अहाँके याद अछि हमर birthday oh my god I can't believe this अहाँके बोर्ड लेल बर्थडे लेल हम एतेक मस्त कपड़ा सब खरीदलहुँ हैं कि पूछू नहि वाओ देखाउ न प्लीज काल्हि पहिर कऽ आयब तऽ देख लेबै ने अहाँ अपना लेल खरीदलियै कि हमरा लेल हमरा लेल नहि हे अहाँ लेल किया खरीदब यार एक तऽ पॉकेट मारि मारि कऽ हम पाइ जमा करै छी आ ऊपर से अहाँ लेल कपड़ा हम खरीद लियो धर जाओ हम अहाँ से बात नहीं करब यार दोस्ती सिर्फ बातचीत तक सीमित रहबाक चाही पाइ कौड़ी से कोनो दोस्ती नहि पाइ से कोनो दोस्ती नहि हम एक नंबर के पाइ पाइ हाँ गुड मॉर्निंग बच्चा सब आइ हम सब पढ़बै संगठन के की होइ छै अच्छा देखी बच्चा सब संगठन में हमेशा से शक्ति होइ छै हाँ होइ छै ई बात तऽ सबके पता छै कि भाई संगठन में हमेशा से शक्ति होइत रहलै है संगठन में शक्ति होइ छै एहिके एकटा बढ़िया से एग्जाम्पल दऽ कऽ करिया तू समस्त विद्यार्थी के समझा हमरा तोरा पर पूरा भरोसा अछि तू ही टा बढ़िया से समझा सकै छी समस्त विद्यार्थी के ठीक छै देखियौ जहन हम जेबी में जहन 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 जेबी में एगो बीड़ी और बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै जेबी में जहन देखियौ जहन जेबी में एगो बीड़ी रहै छै तऽ टूटि जाइ छै आ पूरा बंडल रहै छै तऽ नहि टूटै छै इएह छै संगठन के शक्ति बंडल रहै छै तऽ पूरा संगठित रहै छै तऽ नहि टूटै छै लेकिन एगो बीड़ी अहाँ जेबी में लऽ कऽ घुमियौ तऽ ओ पक्का टूटि जायत चाहे सिगरेटे किया नहि रहै बीड़ी पी कऽ तऽ तोहर आँखि कमजोर भेल चलि जा रहल छौ से सुझाइ नहि दै छौ रे बछड़ा बेटा तोरा अरे हाँ यार आँखि से याद आयल हम अहाँके लेल जे छै से अहाँके आँखि लेल एगो चश्मा बनबेलहुँ हेँ हमरा लेल चश्मा अरे वाह भाई वाह की बात छै लेकिन हमरा लेल चश्मा अनले किया बिना चश्मा के हम अहाँके गधा नजर आबै छी ने तऽ की करी ताहि दुआरे हम चश्मा बनबेलहुँ हेँ चोर बाजार सँ नजर वाला बात नहीं छै सार के तू सच में कारी गधा आ तोरा आइ आइ हम तोरा मारि मारि कऽ गधा से खच्चर बनेबो रुक सार अरे हम तऽ मजाक करै छलहुँ यार आब हमर मजाक देखी तू रुक सार अरे नहीं नहीं हम मजाक करै छलहुँ हमरा छोड़ि दे हमरा छोड़ि दे पीठ पहिने से सर तोड़ि कऽ गेला तऽ हमरा छोड़ि दे दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि बीच में ठाढ़ रहब यह दरभंगा मेट्रो में बैसल रही परसुए के बात छै एकटा लड़की लिपस्टिक लगबै छलै तहने हमर रिंगटोन बाजल ओ छोरी हमरा चप्पल खोलि कऽ दोस्त चप्पल खींच देलक यार लेकिन किया यार वएह तऽ पता नहि चलल कि भाई आखिर लिपस्टिक लगबैत लगबैत मारऽ किया लागल हेलो एखन राखू एखन दोस्त सब सने छी तऽ बाद में फोन जे छै से करब यह रिंगटोन बाजल रहो ना हाँ हाँ ओ लिपस्टिक लगबैत रहे आ वएह टाइम में तोहर रिंगटोन बाजऽ लगलो तब मारतो ने तब पूजा करतो तोहर आरती उतारतो लगावे ले तो लिपस्टिक आ हिलेला सारा डिस्ट्रिक्ट ई रिंगटोन सब के लगबै छै आइ काल्हि यार ओ तऽ मेट्रो छै ताहि दुआरे मारे के छोड़ि देलको नहि तऽ लोकल ट्रेन रहते ने तऽ मुड़ी पकड़ि कऽ पटरी पर फेंक दैतौ तोरा एहन एहन काज सब करबही तऽ अच्छा सुन न बता मेट्रो में सेहो हिजरा सब पाइ मांगऽ ले एतै रौ मेट्रो में हिजरा भिखमंगा पाइ मांगा आबै छै पागल छ तू मेट्रो में ओ सब केओ नहि आबै छै मेट्रो छै लोकल ट्रेन नहि हमर दोस्त भोलिया के एगो भैयारी हिजरा छै तऽ सोचलहुँ दिल्ली मोड़ वाला रूट में ओकरा लगा देतियै पाइ मांगे में आरो भोलिया हाँ यार दरभंगा मेट्रो में अहाँ के स्वागत अछि दरबज्जा दायां कात खुजत या बायां कात ई ड्राइवर के मूड पर डिपेंड करैत अछि बीच में ठाढ़ रहब जे यात्री धोती पहिरने छी से धोती के फाँड़ टाइट से बान्हि लिअ कियाकि एकटा बाबा के धोती गेट के नीचा फंसि गेल रहै तऽ बाद में धोती अंदरे रहि गेलै आ ओ बाहर निकलि गेलखिन। ध्यान राखब। अच्छा, हमहूँ सुनने रहियै कि मेट्रो स्टेशन पर भगदड़ मचि गेलै। यैह कांड के कारण भगदड़ मचि गेलै, यैह कांड के कारण। बेचारा के धोती अंदरे फंसि गेलै, अपने निकलि गेलखिन। एहिमे मतलब भगदड़ मचे वाला कोन बात भऽ गेलै भाय? मेन बात ई रहै कि कच्छा नहि पहिरने रहथिन, ताहि दुआरे भगदड़ मचि गेलै। मिथिला के लोक सबके खुला वातावरण में घूमऽ के आदत छै ने, ताहि दुआरे धोतिये टा पहिरै छथिन। तऽ हमरो बाबा सब जे छै से धोतिये टा पहिरै छथिन। यात्रीगण कृपया ध्यान देबै, अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि, तऽ दरबाजा बामा कात खुजत। रे भाई रे, अगला स्टेशन तऽ बेला मोड़ रहै ने। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहै बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। 2 मिनट पहिने अनाउंसमेंट भेल रहै बेला मोड़ के, हमहूँ सुनने रहियै यार। बेला स्टेशन पर रुकनाइ ड्राइवर के ध्यान सँ उतरि गेलै। ओहि टाइम ओ साइड सँ फोन पर गप करै छलाह। रौ बा! अगला स्टेशन दिल्ली मोड़ अछि। कोन चमन छपरी के ड्राइवर बना देलकै जे रोकनाइये बिसरि जाइ छै यार। हद छै, हद छै यार। यार मेट्रो चलबै काल में मतलब साइड से बात करे के कोन जरूरत छलैया? मतलब दिमाग जे छै से कनिये से बात करबाक चाही ने, साइड से कोन जरूरत छलैया बात करे के? ककरो से किया बात करते रहो? मेट्रो चला रहल छै कि रिक्शा जे साइड सर हो जाय कनिया से बात करैत जेतै? यात्रीगण कृपया ध्यान देबै, आब ई ट्रेन सीधे मधुबनी स्टेशन पर जाकर रुकत, तऽ अगला स्टेशन मधुबनी स्टेशन अछि। अरे यार, लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै यार। दिल्ली मोड़ तऽ पाछुए छूटि गेलै, ट्रेन रुकलै नहि। एक्चुअली दिल्ली मोड़ वाला स्टेशन लग ड्राइवर साहब के ननिया साउस के फोन आबि गेल रहनि, तऽ ओहो स्टेशन गलती सँ मिस भऽ गेलै। लेकिन हमरा तऽ दिल्ली मोड़ पर काज छल यार, आब तऽ मधुबनीये जाकर रुकतै। बात बता यार, हद छै यार, हद हद छै। अरे भाई, हम तऽ सोचि रहल छियै जे ई मधुबनी में कहिया मेट्रो एलै भाई। अरे हाँ यार, मधुबनी में तऽ मेट्रो स्टेशन छै हे नहि, मधुबनी में कहिया मेट्रो स्टेशन बनलै रो भाई? अरे हमरा अपने नहि पता अछि भाई, हम पागल भऽ जायब यार, पागल भऽ जायब। ई ड्राइवर अपना सबके पागल बना रहल छौ, ई ड्राइवर अपना सबके लऽ कऽ जा कतऽ रहल छौ यार? ई सर पागल तागल छै की? पागल तागल नहि तऽ भऽ गेलै यार? मेन बात तऽ ई छै जे एकरा ड्राइवर के बना देलकै। साउसे ससुर से बात करबाक छलै तऽ घर पर एतै ने, ई ड्राइवरी करे के कोन का छलै एकरा, ओहो मेट्रो एहन ट्रेन के। ट्रेन के रिक्शा बुझि कऽ चला रहल छै, जिम्हर मोन रहल भऽ रहल छै उम्हर लऽ कऽ जा रहल छै। मतलब ट्रेन छै कि रिक्शा यार, रिक्शा बुझि लेने छै। पहिले ओ रिक्शे चलबैत रहै भाय, ओ तऽ 5 लाख रुपैआ घूस दऽ कऽ ट्रेन के ड्राइवर बनलैया। तोरा केना पता रौ, तोरा केना पता ई सब बात रौ? कियाकि ओ ड्राइवर एकरे छोटका मामा छै। लेकिन एकर छोटका मामा तऽ रांची के पागलखाना में बंद रहे भाई, ओ कहिया छुटलै? ठीक भऽ गेलखिन तऽ डॉक्टर सब छोड़ि देलकनि। आ तऽ आबि कऽ फेर मेट्रो के ड्राइवर के एग्जाम देलखिन आ संगे संगे 5 लाख रुपैआ घूस देलखिन। रौ बॉय, आब हुनके हाथ में ई ट्रेन छै जाहिमे अपना सब बैसल छियै? हाँ भाई, वएह छथिन यार। कक्कर मुंह देख कऽ उठल रहियै बता। हे दिनकर दीनानाथ, आइ हमरा बचा लिअ। आइ के बाद दरभंगा मेट्रो में तऽ गलतियों से नहीं पैर राखब हम, प्लीज I बचा लिअ। आइ के बाद हम कहियो नहीं बसब, कहियो नहीं, प्लीज दीनानाथ, प्लीज बचा लिअ हमरा। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ। हे भगवान, सही कहि रहल अछि करिया, आइ हमरा सबके बचा लिअ भगवान, हमरा सबके बचा लिअ प्लीज भगवान, प्लीज। अरे छोरा, तू किया चुपचाप बैसल छ हीरो? कियाकि एकरा पता छै आब अपना सबके विनती केला से नहि किछु होय वाला छौ, बुझली? अते ज्यादा टेंशन नहीं लेबाक छै। देखी बौआ, पॉजिटिव सोचबीही ना तऽ पॉजिटिव हेतौ, आ जे निगेटिव सोचबीही तऽ निगेटिव हेतौ। ताहि दुआरे हमेशा हमसब अपना सब पॉजिटिव सोचै छी। किछु नहि हेतै, किछु नहि, हमसब जिंदा बचबै आइ। समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै, समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। ड्राइवर साहेबके एखन तुरन्त केओ खबरि देलकनि हेँ कि मधुबनीमे एखन मेट्रो स्टेशन बनबे नहि केलैए। रौ बॉय, ई तऽ निगेटिव पॉजिटिव मिल कऽ निगेटिव भऽ गेलै यार। तऽ ड्राइवर साहेब ट्रेनमे नहि छथि, ओ बीचमे कूदि गेलथि अपन एनाउंसर संगे। तऽ समस्त यात्रीगणसँ निवेदन जे अपन अपन ध्यान राखी। धन्यवाद। Have a safe journey. शुभ यात्रा। लेकिन ई यात्रा आब शुभ कहाँ रहलै यार। सार के कोन कुकर्म केलहुँ जे ई दरभंगा मेट्रो में बैसलहुँ। कहू तऽ बिना ड्राइवर के ट्रेन चलि रहल छै आ ऊपर से कहैया शुभ यात्रा, आ शुभ यात्रा कऽ कऽ शुभ यात्रा कहि रहल है, विश कऽ रहल है, बता। स्वर्ग के यात्रा लेल विश केलको है शुभ यात्रा, बुझली। यात्रीगण कृपया ध्यान देब, 100 मीटर के बाद ट्रेन के पटरी समाप्त भऽ जायत, तऽ अपन देख लेबै। अरे यार, ई ट्रेन के गेट कहाँ छै यार? गेट कहाँ छै ट्रेन के? जल्दी तक देखी कोन साइड गेट छै, खोल जल्दी गेट यार। मेट्रो ट्रेन छै, गेट लॉक रहै छै एकर, लोकल ट्रेन नहि छै भाई, गेट लॉक रहै छै एकर। अरे भाई तऽ खिड़की तोड़ ना यार, जल्दी कूद, पटरी समाप्त भऽ रहल छै ट्रेन के, जल्दी कूद यार, जल्दी कूद, खिड़की तोड़, खिड़की तोड़ जल्दी, खिड़की यात्रीगण तोड़। कृपया ध्यान देबै, गाड़ी के गति के दिशा मे पहिल डिब्बा छौड़ी मौगी सबके लेल रिजर्व अछि, तऽ ओहिमे नहि बैसब। अच्छा। खैर, बैसब या नहि बैसब की फर्क पड़ै छै, ओनाहो आइ एहि ट्रेन के आब क्रैश लैंडिंग होय बला छै भाय, तऽ ध्यान राखब अपन। अच्छा। अहाँके डेड बॉडी अहाँके परिवार के लेल बहुत जरूरी छै, तऽ एल I C claim करय मे काज आयत। हमर तऽ एल I C ओ नहि भेल अछि भाय। जो भाय। माय गे, माय गे, दिवाली आबे वाला है ना, तऽ एहि बेर जे छै से भटक्का हम इएह दोकान सबसँ लेबो, हम पहिने कहि दै छियौ। बजर खसुआ, तोरा ई फटक्का के दोकान देखा रहल छौ पागल, ई लड़की सबके हॉस्टल छै, गर्ल हॉस्टल। हमरा की पता, एक दिन तऽ बाउ आयल रहे एतऽ तऽ कहैत रहे एहिमे 101 बम सब छै। ककरा कहै?